लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखू, जितिया बड्ड कठिन व्रत छै। एहिमे आनाकानी नहि, एहिमे लापरवाही नहि। एहिमे जे लापरवाही नहि करै जाइ जाउ, किएकि तऽ जितिया जे व्रत छै से पुत्रके देबऽवला, सोहागके रक्षा करऽवला, धन धान्यके देबऽवला, यश कीर्तिके बढ़ाबऽवला। अपने सबके बता रहल छी, ई वीडियो लऽ के एलहुँ हँ अपने सबके पासमे। सब्सक्राइब करब, लाइक करब। जे अङ्गूठनमे की सब खायब से बताबऽके लेल अपने सबके लेल ई वीडियो लेलहुँ हँ, से सुनू। देखू, अङ्गूठनमे जे छै से आब अहाँके चूड़ा दही नहि पचैए तऽ अहाँ भुजियो रोटी बना कऽ खा सकै छी। लेकिन राइतोवला लोक पहिले खाइ छलियै भात तात, लेकिन रातिके नहि खायब, कैला ओहिसँ गैस बनत पेटमे। अहाँ भुजिया रोटी बना कऽ ताजा ताजा 4 बजे उठब, भुजिया रोटी बना लेब, खा सकै छी। अहाँ भात खायके इच्छा अइ तऽ अहाँ भातो खा सकै छी। अङ्गूठनमे सभसँ बड़का नियम छै पानि पीबऽके, जे अङ्गूठि कऽ पानि पियब कहि कऽ। अङ्गूठनमे ओना नहि छै। तऽ अहाँके भुजिया रोटी पसन्द अइ तऽ अहाँ भुजिया रोटी खा सकै छी, अहाँके भात दालि पसन्द अइ तऽ अहाँ भात दालि खा सकै छी, लेकिन माछ मांस लऽ कऽ अङ्गूठन नहि करब। फेरसँ कहि रहल छी, माछ मांस लऽ कऽ अङ्गूठन नहि करब। जेना प्याजके कचरी भेल, से खा कऽ अङ्गूठन नहि करब। कथी लए? तऽ ओ अहाँके खुद पियास लागत। ईसभ खा कऽ नहि। माछ मांसके तऽ एकदम बरनेमा छै जे अङ्गूठन करयके। अहाँके नहाय खायके दिन तक अइ जे माछ मांस खाइ छी तऽ अहाँ नहाय खाय दिन खा सकै छी, लेकिन फेर भोरमे अङ्गूठन नहि। कैला अङ्गूठन किनकर छै से जनै छी? जतेक देवता छथिन हुनकर सभके ब्रह्म मुहूर्तमे लोक अङ्गूठन करै छै, तऽ ओ सभ देवताके अङ्गूठन होइ छै। तऽ देवताके हम एकटा अर्पित कऽ कऽ खा रहल छी। कैला जितवाहनके एखन अर्पित केलियनि, जितवाहनके चढ़ेलियनि हँ, आ जतेक देवता ब्रह्म मुहूर्तमे रहै छथिन, 56 करोड़ देवता, सभके अर्पण कऽ कऽ तखन हम खाइ छी। तऽ अहाँ निष्ठावला चीज खायब, अङ्गूठन करब तऽ ई नहि छै जे चूड़े दही खा कऽ करब, से नहि छै। जिनका बेसी छै नियम देने जे चूड़ा दही अपने खेलहुँ, भरि थारी चूड़ा दही खाउ, ओहिमे अहाँ मिठाइ खाउ। अहाँके फेरसँ कहि रहल छी, जे व्रत करब ओ 4टा रसगुल्ला स्पॉन्जवला जे होइए, चीनीवला नहि, स्पॉन्जवला रसगुल्ला मङ्गा लेब आ ओकरा गाड़ि देबै, रसके गाड़ि देब। ओहिना जे खोआ रहत ओ खा कऽ एक गिलास पानि पी लेब अङ्गूठि कऽ, नहि किछु करब तैयो तऽ अहाँके पियास भूख नहि लागत। ई नुक्सा बता रहल छी, कैला माँ सब गामपर करै छलियै ई बात, तऽ अहूँ सबके बता रहल छी। भूख पियास नहि लागत एको रत्ती। दोसरमे अङ्गूठन करब, कतेक लोक शरबत पी लै छै, कतेक लोक ग्लूकोज पी लै छनि, तऽ अहाँ सबके जे अपना इच्छा होत से पी लेब, चाय पी लेब। लेकिन पहिने कहि देलहुँ, लहसुन प्याजवला चीज नहि खायब, कैला देवताके हम अर्पण करै छी। आ भुजिया रोटी खा सकै छी, भात दालि खा सकै छी, अहाँ चूड़ा दही खा सकै छी, अहाँ छाली चूड़ा खा सकै छी, अहाँ पकवान खा सकै छी अहाँ, लेकिन प्याज लहसुनवला चीज नहि खायब। आ खा कऽ जतबे खायब जे मुँहमे हमरा पानि नहि आबि जाय आओर हमरा उल्टी नहि भऽ जाय, ई नहि करब। जतेक खायब से अहाँके पचि जाय, बर्दाश्त भऽ जाय, पचयके कोशिश करब, बर्दाश्त भऽ जायत। बादमे जा कऽ चाय ताय अहाँ पी लेब आओर अङ्गूठि कऽ पानि जरूर पियब। मन्त्र दै छी, मन्त्र पढ़ि कऽ अहाँ पानि पीबब तऽ जतेक देवी देवता छै सभके अङ्गूठन चलि जेतनि आ भाय आओर बहिनके प्रेम रहत। ई अहाँके भाय बहिनके प्रेम नहि कखनो खतम हैत, अहाँके भायके आयु बढ़त। ई जितिया एहन व्रत छै जे सभके आयु बढ़ै छै। एहिमे भायके आयु बढ़तनि, बहिनके आयु बढ़तनि जे अङ्गूठन करथिन से। नहियो जे व्रत करै छथिन हुनको अङ्गूठन करा देब। पतिके, पुत्रके, सभके उठा कऽ बेटीके अङ्गूठन अहाँ जरूर करा देब। अङ्गूठनमे बता देलहुँ हँ जे ई चीज खायब आ ई चीज नहि खायब। तऽ अहाँ सबके ई वीडियो नीक लागत तऽ हमरा चैनलके लाइक करबै, सब्सक्राइब करबै, हमरा कहब। बच्चा जानि कऽ माफ करब, किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, जय जितवाहन, जय चिलोसियारो।